छियै शनिचरी कनिया एतऽ कहलकै छल कि काकी ये एहन दिन एहन राति आयब हमरा घरे तऽ जाइ छियै ओकरेसँ भेँट मुलाकात करबै किएकि ओकरो डाइन बनैके छै ने। कहलकै काकी कि हमरो हाका हाकी डाइन बना दिअ। तऽ कहलियै ठीक छै, डाइन बनबही ने तऽ तू हमरा घर अङ्गना अइहे। तऽ कहलकै नहि, हम अहाँके अङ्गना घर नहि जायब, हमर ससुर हमरा बजत। ताहि दुआरे जाइ छी ओकरे अङ्गना, घण्टी बुढ़बाके अङ्गना। आ ओते पर ओकरा अङ्गना जा जा कऽ आ 2.5 अक्षरके जे मन्त्र छै डाइनके से ओकरा सिखा देबै कनिआँके। आ जहिना हम हाका हाकी डाइन छियै तहिना ओकरो पुतोहुके हाका हाकी डाइन बना देबै। आ जब हाका हाकी डाइन बनि जेतै तऽ जे जे हम कहबै से से करतै। हम रहबै गुरु आ ओ हमर रहतै शिष्या। काकी कहने छलखिन कि जे अयबै, अखन तक नहि एलखिन हन, कते गो बेर भऽ गेल। काकी दुआरे हम हल हल कऽ सब काम अगुआ लेलियै, किएकि काकी आबै छथिन तऽ बतिया लगै छै हुनकरा से, ताहि दुआरे। अखन तक झाड़ुए लगबै छ? हैं? की भेल? लोग भोरे उठै छै, अङ्गनामे झाड़ू बहारू देलक, बर्तन बासन केलक। हैं? आ कहलियै भऽ गेल छै सब काम। अच्छा, एम्हर आब। एकटा बात हमरा कह। की? लोक गाममे अगर ककरो या कहै छै आ कि ई नीक छै तऽ नीक बुझै छै लोकके, अधला कहै छै तऽ अधला बुझै छै। आँय, आ जकरा लोक अधलहे कहतै जे ई आदमी खराब छै, ई आदमी लग ई गुण छै अवगुण छै, तऽ ओकरासँ कनि बचि कऽ ने ई लोक। कहऽ की चाहै छथिन से हमरा चुपचाप कहथिन। ई की कहऽ चाहै छथिन? की नहि कहऽ चाहै छियै? ओहि कुबरी बुढ़िया दिया कहै छियै। हैं? की भेलै कुबरी बुढ़िया के? की कऽ देलकै कुबरी बुढ़िया? केकर गाय के अथी घी के घैला हरा देलकै? देख, तोरा देखै छियै ओकरा संगे बड़ा मेल पाँच। हैं? एक दिन और देखने छलियै, अङ्गनामे बैसल छलह। हैं? आ ओकर जे हइ से माथमे का ढील निकालै छलह का। ओ लोक नहि छियै, ओहि समाजके आदमी नहि छियै। ई जे कहै छथिन आ हमरा पर मनाबै छथिन चिचियाइ लए, लोक लोके लग जाइ छै कि भूत प्रेत लग जाइ छै? आँय, साउस मे छियै, आबै छै एकरा। हाँ, घर में घुसा रहा, घर में घुसा ला। ओहिना नाच करबै। संपत्ति लिख दा, जो ओहिना- साउस बना ला। साउस हाँ, बना ले। तोहर साउस हेतै तऽ हमर बहू भऽ गेलै। आँय, लगा काल्हि भऽ लगा कऽ कहिया लाज नहि सैनुरो होइ। धऽ दह। लाज नहि होइ छनि? लाज नहि होइ। उल्टा पुल्टा नहि बात करथिन, सेहो कहि देलियनि हम। हे, हक्कल डाइन छै, बुझल ना? हक्कल डाइन छै। सौंसे गाम में लोग एकेटा बात कहै छै। डाइन छै तऽ ओ अपना घरमे छै, हमरा घरमे नहि छै। जब हमरा नहि किछु बिगाड़लक तऽ हम ओकरासँ कथी लए दुश्मनी लौ, कथी लए लौ? आ हिनकरा नहि नीक लागै छनि है तऽ ओ बन्द कनिया, केने रहथिन। हमहूँ नहि बुझै छलियै जे एते हकल डाइन छै, बुझल ना? डाइन छै। हम कहै कनिया छियै ओकरा ये कनिया। हँ काकी। या लाउ पीढ़ी लाउ, बैसै छियै। हे, ने नाम छै दलानी मे से। लाउ। कतऽ एलखिन? आँय? कतऽ? कतऽ एलखिन? जतऽ छियै तते एलियै हन। नहि। कतऽ एबै? काकी बैठ। है, कथी लए? सुना ना कनिया, अरे ब्लॉक पर चलऽ के छै, जल्दी ताला मारऽ ना। ब्लॉक पर चलऽ के छै, ओ पेंसिल वाला मे जे छै ना, तोरा नौकरी में नाम देलिया। बाबू, हिनका नमनी में नाम जरबाबै के छै ने, जाथिन आ लबर लबर नहि करथिन। कोइ अंगना घर आबै छनि तऽ एक से दिन कहै छी। किछु जे हेल। बैठ जाउ काकी। लाउ, बैठै छी कनिया। चाय की नहि कहै होइ छी? छै, चले बना। चले तऽ हालत खराब भऽ जाइ है, बूढ़ के शरीर है। अरे बाबा, कहीं हमरो पुतोह तऽ नहि सीखै छै। हमरा तऽ तकर डर होइए। एँ, एहन एहन मौगी जतऽ बैसै छै ने तऽ ओ अपन टीम बनबऽके लेल दोसरो मौगीके बहकाबैत रहै छै। कनिया। आइया काकी, आइया। चाय छोड़ू ना, चाय के अभी टेंशन नहि छै, अभी कोन जे बात के काज टेंशन। छनि? आँय? कोन काज? कोनो काज छै इनका मतलब? आँय? ऐ तऽ हम एहि घरके गार्जियन छियै तऽ हमरा मतलब नहि रहतै? हमरा यहाँ से नहि काज, हमरा कनिया से काज है। अहाँ जाउ एतऽ से, बुझलियै? लिअ काकी, हिनका लए कखन से ने हम बना के रखने छलियनि। ई सब के कोन पीथिन जरूरी इहो। छै कन चाय बनबै? नहि, हम चाय नहि पियब। पियब। जाथिन आँय? दलान पर जाके बैठल रहथिन। तऽ छोड़ि दियै ब्लॉक वाला काज। जाथिन निकलि। आइ जे ब्लॉक वाला काज नहि हेतै तऽ ई देतऽ काज तोरा। हँ, ई कुबरी काकी तोरा काज हमरा देतऽ। गुस्सा लहरेथिन तऽ देखै छथिन घर में चाय मुंह में के झोंकि देबनि। नहि तऽ किया चलि जेथिन नहि? एहिठाम। पहिने एहन नहि छल, आब एहन भऽ गेला हा। गरज ल। केना करे है मोह पोता, केना करे है? हे, आँय? कथी ला तोरा बगै हमरा पुता देख के ब- केना हे, झड़की हे, पकड़े तोरा है? किछु केलियै हा, तोरा तू किछु हमर केलियै हा। नाम किया लै छह? हे, हमर नाम लै वाला हे, के? तू हमर चाचा लै वाला के? हैं? बोंग है हमरे अंगना में बैसल छै हमरे बोंग है तो कथी पोता तोरा के। अंगना के तोर घर के खा गेलो की बिलटा देलो तोर घर के निकाल लखी निकाल लखी बाजर खसुआ कही हाँ तोरा तऽ बाद में देखबो आदमी नहीं भगलक की हम की कहियन काकी गाँव के जे सैया डाही बेटवा डाही रारी छुच्छी सब जे छै ने बहु पोता पोती सब हमरा ससुर के सन कयने रहै छै कनिया हमरा तऽ आबे के मन नहि करै है हम तऽ कहै छी कि अपन जे डिहबार स्थान है जतऽ पर हम देवी देवता के पूजै छियै तते पर आके डांस सीख लीती तऽ नीक रहितै अगना घर देखै छियै ओनाहिते गाँव घरके लोक सब गुद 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 करैत रहैए कि कुबरी बुढ़िया डाइन छै कुबरी बुढ़िया डाइन छै काकी हम अपना अङ्गनामे बोलबै छियनि तब तऽ एते चर्चा छै गाँवमे आ ओहिठाम जे चलि जेबै डिहबार स्थानमे हाँ। तब तऽ जखनी हिनकरा हमरा देखतै तऽ आओर बुझाइए पोस्टर लोक छापि देतै से बात तऽ ठीके कहै छी कनिया आँय? देखियौ आधा मंत्र से कुछ मंत्र जे हम अहाँके सिखा देने छी हँ, से तऽ बुझलियै सिखा देने छी। चारि आना अहाँके सिखा देने छी मंत्र आठ आना जे सिखेबै ने हाँ। तऽ ओहिके लेल अहाँके बलि दै पड़त बोलि दै पड़तै हँ कथी की बिचला खुट्टा के बलि दै पड़त बिचला खम्हा अहाँ देबै तकर बाद आठ आना अहाँके सिखायब काकी तऽ देखी इहो बीचेमे छै इहो खुटा बीचेमे छै ओहो बीचेमे छै एहि सबमे से कोन दी ई पड़तै गे ई खम्हा नहि बिचला खम्हा के मतलब नहि बुझलिही नहि गे या तऽ सिया के बलि दही चाहे बेटा के बलि दही दिया के दिया चाहे बेटी के बलि दही घर में से कोनो सदस्य के तू बलि देबही तब जाके तू हाक हाकी डाइन बनबी देखै छियै हम एनाहिते डाइन बनल छियै अपना सिया के मारि के खेने छियै तकर बाद हमर मंत्र सिद्ध भेल है हमरा तऽ एगो सैयो छै बेटा छै ने एगो बेटी छै लेकिन हमरा बसक बात नहि हेत मारल ओकरा तऽ नहि देबही तऽ सोचि ले चारि आना मंत्र सिखा देने छियौ फेर बादमे तोहर मंत्र सिद्ध नहि हेतौ पूरा नहि हेतौ तऽ गुण घिच्ची भऽ जेबै फेर कहीं केने रह पागल भऽ जेबै गुण घीच के मरबै काकी एना करू ने दोसर केकरो मारि देबै तऽ नहि हेतै दोसर ककरो न पहिले अपना घर के बैल दै पड़े तकर बाद ककरो बैल लै पड़े है बुझलिही कुछ पावे के लिए कुछ खोबे पड़े है तऽ इहे बात हम तोरा कहै लए आयल छलियौ ई तऽ असमंज में हम पड़ि गेलियै काकी असमंज में नहि हम तऽ कहै छियौ बेटी के बैल दऽ दही बेटी तऽ फेर जन्मा लेबै बेटा रहितो तऽ अति उत्तम लेकिन बेटी छौ ओकरा बैल दऽ दही ठीके कहली काकी ओहोमे बेटी टाटी छी बियाह शादीमे अगबे रुपैए लगतै कोई बात नहि कोई बात नहि हम बेटिएके मारि कऽ डाइन सीख लेबै सिखबही ने हँ तऽ सेहे बात याद रखिहे परसू खुना जे छै अमावस के राति छै पूर्णिमा के दिन छै अच्छा काला साड़ी पहिर ली है भरि आँख काजर कऽ लिया भरि मांग सेनुर कऽ लिया ओते बीच चौराहा पर चरबटिया पर एकटा कुम्हर लऽ लिहा कुम्हर के काटि कऽ ओहिमे सेनुर लगा कऽ आ बढ़िया से साड़ी खोलि कऽ आ साया बेलाजी में नंगटे नाचे पड़तौ हमहूँ रहबे तूहूँ रहबिहे दुनू गोटवा जे है बीच चौराहा पर नचबै कोई बात नहीं काकी सब चीज हम हैया कर लेबै। देखी नाम लेलिए आ चलि एलै कुछो नहीं भेलै कतऽ रही छलियै हमर खेले गेल छलियै की भेल से नहि जो दाइ गे कतऽ रहै छी तू कतऽ रहै छै आँय भरि दिन बौआ कतऽ रहै चिचियाइत छी? रहै छै सबके संगे संगे साथे जरा खेलत रहै छी बुझिए भरि दिन ई बौआ एते चिचियाइते रहै छै की करबै बड़ चिकन है बड़ चिकन बुढ़िया मुँह कैला नोचै छै हमरा तऽ दुलार करै देखही छै दुलार करै छै दुलार करै छै गे प्यार करै छै दादी लगबौ ने आँय दादी पोती के दुलारे कऽ लेलकै तऽ की भऽ गेलै जा आँय बुढ़िया एते दिन से हमरा प्यार दुलार नहि करै छलै प्यार दुलार करै छै जा खा गे ठीक छै काकी ये ठीक छौ अभी नया खून छै बच्चा छै तुरंत देवी देवता खुश भऽ जेतौ ठीक छै ओहि लए टेंशन अहाँ नहि लिअ से ठीक ने? हम कहि देलियौ कहि के जाइ छियौ हमर बात पर ध्यान पूरा रखने रहिए ठीक। परसुए तरसू छै अमावस्या राति ठीक छै पूरा मंत्र सिद्ध करे के ठीक छै चलै छी ठीक छै, चल। चलै छी कनिया चलै छी ठीके काकी कहलखिन कोइ बात नहि बेटी तऽ फेरो जन्मा लेबै इहे छौड़ीके मारि कऽ आओर हक्कल डाइन हम सिखबै केहन जमाना आबि गेलै बेटाके मारिके पोताके मारिके घरवलाके मारिके लोक सब डांस सीखे है बता बता छी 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 घंटी काका कतऽ चलऽ ठीक छै ने हँ हँ ठीक छै बौआ हँ तू ठीक छै ने हम तऽ फर्स्ट क्लास छियै घंटी काका बढ़िया छियै कतऽ जाइ छलै कतौ नहि तोरे से हमरा मिले के छल अब इम्हर आब ने गाड़ी घोड़ा चले है कहीं धक्का लग जेतौ हमरासँ हँ तऽ गाम पर अबिता ने नहि भेटल गेल छलियै बथानी पर बथानी पर नहि छल तऽ हम कहलियै कहीं काका रस्ते पेरा मे भेट जेतै कहीं चौक चौराहा पर हँ हँ हम घरमे मन नहि लगैए तऽ चौक चौराहा दिस चलि हँ हँ ताहि दुआरे काका एगो बात हमरा बताबेके सुनलियै हन तो बहुत रंग के बात तोरा की घर के बारे में हमरा घरके? हाँ। कथी रो? गुस्से भक ने ना? नहीं नहीं, गुस्सेबो कथी? हाँ, से आब पहिले तों हम हमरा पूछ लेलियै। कोनो भलाइए वाला बात कहबे ताहिमे जे छै से हम गुस्सेबो किया कह। नहीं, से हम ई बात कहै छियै, बहुत बात अहाँ बहुत बड़का। तोर जे पुतौआ छ ना, हाँ। पुतौआ हाँ। बड़की, हाँ, डांस सीख रहल हन। हमर पुतौह? एकदम सही बात, पूरा गांव में गुदगुद चल रहल हन। हमर पुतौह? हाँ, केकरा से तो पता छ? अरे हमरा पुतौह दिया कहै छै? हाँ, अहें के पुतौह दिया कहै छी। केकरा से डांस सीखे से मालूम छ? ककरा से? कुबरी काकी नहीं छ? हाँ। जे अपना सैं के मार के डांस सीखने है, हाँ। तेकरे से। तऽ तोहू बेच कर रही है, बुझली ना? तोहू हमरा पुतोह लग जेबही ना तऽ मचोड़ि कऽ खा जेतौ। हे भगवान, बुझल छल, बुझल हट, छल, हट। तू हमर बात के विश्वास नहीं करबह। खच्चर कहीं के नहि तऽ नहि जनमि कऽ ठाढ़ भेला हैं, आ हमरा पुतोह दिया कहैया जे डाइन छ, डाइन सीखै छ। है, तोँ सिखबै लए गेल छलही? तोँ सिखबै लए गेल छलही? हे भगवान, की कहिए, की कहिए, की कहिए? अच्छा कतऽ? खैर, हमरा बात के विश्वास नहीं कर, बुझल ना? है, ककरो बात विश्वास नहि करबै तोरे कथी। जै दिन घर में हादसा भऽ जेतै ना, तै दिन कहिए कि मनसुखा की कहने छलै। है, कथी के हादसा हेतै? कथी के देखियौ, हादसा हेबे हेतै? करता, हेबे करता। अरे डांस ई तंत्र मंत्र आ ई जे गुण बान सीखे के लिए ना, इंसान के कुछ भी करे पे उतावल भऽ जाइ छै, बुझलकै? ओकर दिमाग में जे घुसि जाइ छै ने ई चीज। रे छौड़ा रे, बड़ तो बजला, चुपचाप रह, बुझला? बेसी जे बजला ना तऽ हमर लाठी उठि जेतौ, तऽ ई नहि बुझबो जे धिया पुता छै के छै। अच्छा, केकर लाठी कब उठतै ना, ओ समये बतेतै। हमरा अरे, बात हे, पे विश्वास नहि तऽ जा। हमरा एकटा चीज बता। हाँ, ओ कुबरी दिया जे कहली, हम्म। हाँ, अब हमरा अंगना से मेल जोल छै, हमरा पुतोह संगे अबै छै, बात विचार करै छै, तऽ एकर मतलब डाइन भऽ गेलै? नहि डाइन भऽ गेलै हमर पुतोह? से तऽ वक्त बतेता। नहि करा विश्वास, नहि करा। आइ जे कहि देला बौआ, कहि देला, आन दिन हमरा भेटिया तऽ किछु नहि कहिया, बुझली ना? तोरा हाँ। अपने आप नजर आबि है, जेतौ, जो हम ना, किछु नहि कहबौ। जो ना। देखी हक, कहि हक, नहि विश्वास करा ना। है, जो जा। हाँ, जाइ जेबे छी। करै छी। ये कनिया, अहें अंगना जाइ छली? कथी लए? नाव तऽ दै लए। हम व्रत केने छलियै, बुझलियै? तऽ सबसे गाँवमे बेटाके खोजलियै, धिया पुता सबके कोइ नहि भेटलै। तऽ अहाँके तऽ एकटा बेटा है, एकटा बेटा तऽ दुनियासँ चलि गेल, तऽ सोचलियै अहाँके बेटा हमरा घर आके एकर खा लेतै, भोजन कऽ लेतै, तऽ पैत रखा जेतै, हमर व्रत सफल भऽ जेतै। एक तऽ हमरा भगवान दुख देलक, घर वाला लए गेल, आँय, मरि गेल। हाँ। आ दुइटा बेटा रह, एकटा बेटा के तू हमरा नोत देले तऽ हमरा बेटा के खेले चाटले हमरा देखी, बेटा। देखी। आब एकटा बेटा आँय? बचले तऽ बेटा के रह बीमारी तऽ मरि गेलो, तब तू हमरा फसबै तू छी जे खेले हमरा हाँ बेटा गे, के, तू हम खेले। खेलियौ। आब एकटा बेटा के फेर पठायब तोरा अंगना में भोज खाय ला, देखी, नोत दे देखी, ला। देखी। एहन बात नहीं बोल। केकरो सियार तोरे बेटा कुछो से मरते रह तऽ कहिया हम ही खा गेलै, कुबरिया बुढ़िया खा गेलै। तोरे नहि दुख देला, हम डिरियाइ छी, आइ बौआइ छी हम। डिरियाइ छी। भला युग के जमाने नहि नहीं जेतै तोरा अंगना हमर बेटा कहलियै कि भोज बेटा खाय खा ले तऽ कनि भोजन कऽ लेतै तऽ पैत राखि देतै, हमर पैत व्रत राखि सफल भऽ लेतै। जेतै। एकटा बेटा सिया के धऽ चुकल। चाटली। हाँ हाँ, खाली नोत सबके देतौ सिया तोरे बेटा के अंगना। एकटा टोला मोहल्ला में जकर सिया बेटा मरे सबके हमही खेने जाइ छी, हमही चिबेने जाइ छी। जे कहली पठा सबके दे। खेने जाइ आ छी। पठा आइ दियौ हम बेटा डाइन के छी, हम खाय। जोगिन छियै। हाँ, गे। डाइन छी डाइन तू, छियै। हकल डाइन तू अपना छी। डाइन छै, तू अपना सिया के मारि के हाँ। डाइन तू सिखल छ धोचिया, तू हमरा तू कहै छी आब गे। तऽ हमरा एकटा बेटा छै। बौ। गै डाइन छी तू, सौंसे गाम घिने हाँ हाँ, हम डाइन छियै, हैं? गाँव घिनायल है। मुँह भरि के पियबी हाँ, हाँ, हमरा। हम तोरा पियतो चौआ। सही बात, हमरा पियाइए। तू देख के लही। बुहा पोता पोती सैया दाई सबके बेटवा तू दाई दुख हमरा देली पियेतै। भरि गाम आँय? लोक के, हमरा दुख देला। हाँ हाँ, दुख देलियै सबके। आँय? हमर से मरलै तऽ हमरा कहलकै कि डाइन भऽ गेलै, सिया के मारि के डाइन सिखल। तऽ तोरो सिया तऽ मरल हो, तोरो बेटा तऽ मरल हो, तऽ तू सिया बेटा के मारि के डाइन सिखल छ, तू हाँ कहा कि डाइन छ, आ तू हमरा कहै छ घर डाइन। वाला के तऽ बुझलियै दुख बेमारी रहे, भगवान लागलै। हाँ। हमरा बेटा के तू खुद खेलही चाटली। हाँ। हमर बेटा नहि हमरा रहै से मरै बच के वाला। रहे तऽ तोरो कांचे चबा जेबो। एकटा तोरा बेटा छौ ना, अपना खानदान मे एकटा चला बेटा के छौ ना, ओहो बेटा के खा जेबो। तू देख, मचोरि के राखि देबो हमरा तू बेटा बेटा के और नहि तऽ अपना की? से बेटा के जो ने हम तऽ खइहऽ। खनिए छियै, से के खाइए गेलै, लेकिन आ तोरा बेटा से बेटा के रहलौ खेबो। एकटा चाटि लिहऽ ओहो हाँ, बेटा चाटि के। लेबै, सबके जो खेबै। खा लिअ, बाप असगरे रे बाप, रहिहऽ। दचिया सबरा उड़वा उड़े नहीं है। खुट्टा कुड़ी बुढ़िया गाड़ि डाइन कर छी। रहिहऽ। हाँ, गिया ने आब रहबै तऽ अखने। बूढ़ भेले, आबो भगवान के भक्ति कर। अखने। चचरी पर जाबे या। अखने हम मरबै, हैं? कते के खा के मरबै, अखने मरबै। कौआ के जी खेने छै, कौआ के जी। अखने अमर मरबै, हाँ। पीनाइ, अमर हाँ। मरबो न करै छै। ए केस एते झुल झुल पाकि गेल। आ तैयो ना मरै छै। हम मारे वाला छियै के धोती। खून हम से छै, हड्डी हम मारे बान्हब। वाला छियै, किया नहि बान्हब, किया नहि बान्हक। जब सब डाइने कहै सबके छी, चाटना छी तऽ रवि ना। जोगिने कहै छी, ओझे कहै छी, सब कहै छी, तऽ हम सब छियै, डाइन छियै, जोगिन छियै, बरगुन्नी छियै। तोरा तऽ कौआ काला पर चढ़ के चौवाठ के जाहि दिन गू घारि के पियतो ताहि दिन पता लग गे धोती, हमरा तू कथी अथी करै छै? कत्ता ओनी डरे भागै छै, डर चलै छला नी, रास्ता तोरा काटि के की चलै छै, करब, जा भाग। रास्ता काटि के चलै छै। हाँ। हैं, रास्ता काटि कऽ चल, रास्ता काटि कऽ तू देखी आगे आगे करै छै की करै छै कि जाइ छलै तोरे घर, लेकिन रास्ते में तू हमर जतरा खराब कऽ तोरा देला, अपने तब हम नहि रहब। बेटा रहल छौ, पोती रहल छौ, चाटि लिह। हाँ, जाइ छियै। बेतर मगा कलेजा मगा धए लिह। हाँ, जाइ छियै, खेबै। जोरे तोरे खइहे। चाबेबो, तोरे हम जा देबो तोरे तोरा से बेटा के बेटा चाबेबो। भोज खाइ लए एकटा बेटा रहल, आब जा देबो। जाइ छियै कन खेतमे, देखने छलियै खेसारीके साग, कहै छै तोड़ि के खाय लेल। बाप रे बाप, एते नीक लगतै, कतरा बना के खेबै, घर लऽ जेबै। कहाँ छै चुनमुनिया? हम जाइ छियै खेसारीके साग तोड़े। खेसारी के साग तोरे? हमरा ओ ओकर साग जे छै ने, हाँ। ओ कतरा जे बना के खाइ छै नून तेल मिरचाइ धऽ कऽ, तऽ ओ हमरा अच्छा लागैत रहै छै, ओहि दुआरे जाइ छै। खा ले, खा ले, अब ज्यादा दिन तक साग तू नहीं खा पेबही, बुझली ने? कहैके मतलब की भेलै? कहे के मतलब तू अब धरती पर अभी नहीं तो साग खेबही कोना? तऽ धरती पर नहि छै तऽ कहाँ छै? आसमान मे छियै? अभी न छी, आई के बाद अब नहीं रहबही। कतऽ चलि जेबै? धरती पे, ई दुनिया में नहीं रहबही तू। पागल आर भऽ गेल? हाँ, दुनिया मे नहि हम दुनिया सही- देखै लए आयल छै तऽ दुनिया मे नहि केना रहबै? हैं, हम सही बात कहै छियै, दुनिया तऽ बादमे देखबै, पहिले हमर बात सुन। तोहर माय न कुबरी काकी से डांस सीखे हो आ सोचे हो कि तोरा मार के आ डांस हक्कल डांस बनबै। दिमाग आर खराब भऽ गेल तोरा? हैं? हैं? डाइन सीखै छै कन की? उ बुढ़िया डाइन छै से? हाँ, उ बुढ़िया तऽ डाइन हेबे है, साथ में तोरो माय सीख रहलो हँ। आ मतलब ओकरा से बोलै छै भूकै छै तऽ उ डाइन भऽ जेतै, सीख लेतै? आगे भरि गाँव में तो है कन जनाना, ओकरा सबसे कहाँ लगाव है बुढ़िया के? तोरे माय से एते लगाव किया, घनिष्ठा दोस्ती जे हो? हाँ, तऽ की भऽ गेलै? तऽ लोक के बच्चा लोके से ना बात करै छै कि जा तऽ और गाँव में लोग सब जानवर छै की से जकरा से दोस्ती नहीं छै? तोरे माय से लगाव किया छौ? जानवर लेखा ना नहीं कर छै दोस्ती, आ हमर माय तऽ मनुष्य के बच्चा छै तऽ मनुष्य से ना दोस्ती करतै। ये सुन, सुन। की कर वाला पर कर छै हमरा लग? कुछ नहीं, दोस्ती वोस्ती कुछ नहीं। तोहर माय कहने हो तऽ हम तऽ डांस सीखे के रहबै, चाहे हमरा केकरो बोलि दिया। आ घरमे केकरा देतै? तू ही एगो बच्चा छहिन, आ ओ बच्चे के दऽ के बैल दऽ के आ ओ डांस सीखतै। तऽ पहिले ही कहि देलहुँ, सतर्क कऽ देलियौ, सतर्क में रहिया माय से। बेटी सब सीखत त डाना तू सीखत हबा, तोर खानदान सीखत त चल जा यहाँ से हमरा लग से। बाध बन नहि जाउ, हैं, सरसो देखत पाकल 10टा के उखाड़ि कऽ- घंटी बाबा? हँ, गोर लगै छी। खूब नीके रहू। कतऽ गेल रहियै? कतऽ गेल छलहुँ हँ? बाध बन गेल छलहुँ हँ। की और सब ठीके अछि ने? हँ हँ, सब ठीक अछि। एकटा गप कहब? की? अहाँ अपना पुतोहके हटि लिअ, सैत लिअ, बुझलियै? से कहि दै छी हम, ओ कुबरी बुढ़िया अहाँके अङ्गना जाइए। हँ। हर समय तऽ अहाँ पुतोहसँ संघत केनाइ यऽ, नहि तऽ पुतोहके हटि लिअ, नहि तऽ बुझियौ अहाँके अङ्गनामे की हैत से अहाँ जानबै। हमरा बेटाके, एकटाके बेटाके खा गेल, दुइटा बेटा रहए आ एकटा बेटा हमरा जिन्दा यऽ। या घरवलाके बेमारी दुख भेल तऽ ओहिमे मरि गेल, आ एकटा बेटाके ओ खा गेल आ एकटा बेटा रहल। से हमरा आयल रहए नाता देल ओ कुबरी डनियाही बुढ़िया, बुझलियै? जे आब यऽ बेटाके भोज खाइ लए पठा दियै ओकरा अङ्गना, जा देबै अहाँ भोज खाइ लए बेटाके। आब एकेटा रहलै, एकेटा। ए तऽ हमरा पुतोहुके किया कहै छह तू एहन बात? आँय, हमर पुतोहु डाइन अछि? नहि, तोरा पुतोहके सिखबै लए जाइ छौ। हट। हटि लिअ पुतोहके, गोल लऽ कऽ कहै छी। हमरा तऽ दुख देलकै, राना बना बौआइ छी शोकसँ। भौजी कहै छी तऽ भौजिए जकाँ रहू। हाँ। बुझलियै ने? आँय, जकरा देखै छियै सब एक। हमरा एकटा कहू, अहाँ सङ्गे जे हम गप करै छी, एकर मतलब ई थोड़े भेलै जे हमरा अहाँके बीचमे गलत सम्बन्ध अछि। अहाँ अङ्गना बड़ पढ़ि कऽ लिअ। हमरा आयल रहै नोत दै लए जे बेटाके पठा देबै, से कहै छलै, ओकरो कए जेतै। जकरा नहि देखियौ पठेबै भौजी हम। एतबे बात है, सब एतबे हमरा पुतोहु दिया कहैया, ओकरा लग नहि रहऽ दियौ, ओ डाइन छै। हँ, ओकरा अहाँके से पुतोहु हटेने रहू, पुतोहुके हटेने रहू, नहि तऽ अहूँ अङ्गना घरमे बाबू जुलुम भए जायत, हमरे जकाँ अहिना कानबै, अहिना बौएबै। हमरा किछु नहि हैत, हँ, ककरो एने गेने किछु नहि होइ छै। आ डाइन हेतै अपना घरमे हेतै। हम तऽ आइ तक नहि सुनलियै जे डाइन छै। आँय, आ हमरा पुतोहुके बदनाम करै छह? अरे हेतै ओ डाइन। अच्छा, हम अहाँके कहलहुँ तऽ दिक लगल ने? दिक लागल। लेकिन पुतोहुके हटि लिअ, सैत लिअ, हम कहै छी। हम तऽ जाइ छी अखनी। तोरीमे जकरा देखू सभटा एतबे बात कहैए, पुतोहुके हटि लिअ, पुतोहुके हटि लिअ। एकर मतलब छै कि कए आदमी हमरा ई बात कहि देलक तऽ जरूर हमरा दालिमे किछु कारी बुझाइए। अच्छा, देखै छियै हमहूँ। कनिया, ये कनिया! बाप रे, हट घरे खाली घरेमे घुसल रहै छी, आँय? नहि काकी, कोनो काम छलै नहि करै छलै। कहली कि आइ के बात पता है ना? आइए रातिमे छै अमावस्या। देखियौ काकी, हम तऽ भूले गेलियै रहे। देखियौ, ओनाहिते अहाँ भूलैत रहू, एनाहिते भूलैत रहू। हर बात बात पर अहाँके हमरा याद दिलाबे आबैए, आबे पड़ैए। से तऽ ठीके कहै छियै काकी, ओ तऽ अहाँ आबै छियै सब बातमे, ताहि दुआरे। कहली। हँ, कहू ने। कि जकरा बलि देबै ने बेटीके, ओकरा लए नया कपड़ा लऽ लेब। ओ, नया कपड़ा? हँ, नया कपड़ा लऽ लेब। छै घरेमे। ओहिके बाद लौंग लऽ लेब, तीसीके तेल लऽ लेब, कछुआके जे खपरी होइए से लऽ लेब। काकी, कछुआके खोपड़ी हम कतऽसँ ऊपर आब करबै? जत्ता छै ओते व्यवस्था कऽ के इएह ले कऽ पड़त। देथिन। बुझलियै? नहि। धूप लऽ लेब, दीप लऽ लेब, सेनुर लऽ लेब, टुकली लऽ लेब, काजर लऽ लेब, पिठार एते घोरि लेब अथीमे, कोसियामे। ठीक छै। बुझलियै? कोनो चीजके कमी नहि होइके चाही। आइएके राति अहाँके बुझियौ आखिरी राति बुझियौ। आइ अगर राति अहाँके सफल भऽ जाय, तकर बाद तऽ बुझियौ हाका हाकी डाइन भऽ जेबै अहाँ, हाका हाकी डाइन, आ पूरा दुनिया पर अहाँ राज करबै। जेन्नी तकबै तेन्नी बुझियौ जलिके भस्म सही भऽ कहै जेतै। छथिन काकी, तब तऽ हिनकरे जागता। जेना हिनकरा देख कऽ सौंसे गाँवके लोक थरथराइ छै ने, तेना हमरो देख कऽ लोक थरथराइ। तऽ ई बात याद राखब, बुझलियै? आ हे, जखनी अहाँ घरसँ निकलबै तऽ पीछेसँ कोइ टोकै नहि, कोइ रोकै नहि, कोइ देखै नहि, ई सब बातके ध्यान देने रहबै, नहि तऽ बादमे फेर बड़ा दिक्कत हैत, सफल नहि हैत अहाँके कोनो काज। काकी, टेंशन नहि लिअ, हमरा के टोकतै आ के रोकतै? एहि हिसाबसँ हम निकलबै ने। हँ। जा, सफलता तऽ हमरा चाहबे नहि करी, हर काममे सफल। अच्छा, ठीक है। हँ। ठीक है, तऽ हम चलै छी कि फेर है। आबैत जाइत रहब। एम्हर आब, एम्हर आब। एम्हर आबऽ। तोरा कते हम समझा के कहलियऽ जे हमरा अंगनामे तू नहि आबल कर, हमरा अंगनामे नहि आबल कर। तोरा अंगना में ले तऽ की तोरा खा गेलियौ आँय, कि तोरा चिबा गेलियौ आँय? कथी हमरा से तोरा हे, कथी के डाह? कोन ठीक? तोरा हमरा से कथी के डाह हो से पहिले बता ने, कथी के डाह हमरा से, कथी के डाह? कथी के डाह छै से तो नहि बुझै छह? कथी के? तो नहि बुझै छह? ठीक है, तऽ आँय? कहै छनि आँय जखन हे, देखत तो चुप रह, चुप रह। सबटा हम बुझै छियह, किया पक्ष लै छहक से। कथी बुझै? लोक बुड़बक नहि छै कथी जे बुझै रस्ते छै? पेरे हमरा कहने फिरै छै। कथी कहै कथी छै? कहने हम पुरै डाइन छै? सीख लेलियै। कि हम कुबरी डाइन बुढ़िया डाइन छियै। छै? हाँ, तऽ कथी छौ? डाइन आँय, छै? कथी छौ? डाइन छै तऽ जिंदा तोरा रखती कियो? तोरा काचे चबा के खा गेलतियो। हमरा जाहि आँय? दिन खेबह ने, हाँ। नहि पचतह। ए, हाँ, दोसर नहि के पचतै। चबा के खा जबहक, हमरा नहि चबा के खेबह। सही बात कहै छियै, बूढ़ के हड्डी बहुत मजबूत होइ। तोरा खेबो तऽ पचबे नहि करब। हम तऽ काँच कुमार के खोजै छियै, धिया पुता के खोजै छियै, तकरा चबा के जो ना। खाइमे बड़ा मज लगै। तोरा घर में नहि छौ कोई काँच कुमार? तकरा तकरा हम खैया खाइ छी। तैया तोरा खैया। खा के हमरा की होतै? बुढ़वा हड्डी खा के कथी जखन करबै? देखत तखन लड़ै पर नहि उतरल रहथिन, जाथिन। देखै छियै, हर हमेशा हमरा अपमान करैत रहैया। आइ के बाद अहाँके अगला में हम टपब नहि। हे, तऽ थूक नहि देब अइहे। अहाँके नहि अगला में। अइहे। अहाँके जरी किया पड़त नहि? तऽ यहाँ हाँ। हमरा अगना या हमरा पुतोह के लेकिन बर्बाद दरवाजा पर हम केलक। कहियो नहि ए, हमरा पुतोह के कहियो बर्बाद नहि अबै केलक। हम। आयब, हाय। नहि, हम नहि या ई मोहब्बत हमरा एहन एहन के बात कहैया गाय। हाँ। हमरा आबै छी ने, हाँ? तऽ से अपना ससुर के एकरा तऽ समझाना। ओहिना अंगोरा पड़ैत रहै छै। हाँ, ओहिना पड़तै अंगोरा अंगोरा। पड़ैत रहै छै। हाँ, जखन गाम घर में जब अहाँके लोक की की कहै छै आ से लोक से सुनबा हमरा तऽ। कोन मतलब ये? हाय, कोनो बोमा नहि। आबै हमरा घर में नून तेल जोड़ै ला? आ? नून तेल कोइ- जोड़ै कोइ ला। आबै हमरा देखै ला एको बेर जे मरै छी कि जियै छी से? किछो जे घर में होइ छै तऽ कथी लए दौड़ल जाइ छै समाज के कहै लए? आय, हम नहि जाइ हे, छियै ककरो। तो जा, जा तो तो हम जा। तऽ जेबे करै छी, हम तऽ जेबे करै छी, लेकिन आइ के बाद हम अगना में नहि टपब। कनिया, यहाँ आयब। नहि टपिया। यार, बिसराब नहि, बुझलियै? ओनाहिते गाँव घरके लोक सब सबके सनका देने है। दोसर के बात पर रहत, ओनाहिते अथी करब। टेंशन नहीं लेथिन काकी, हम एहि बुढ़वा मनसा के बात मानबै, हम एहि बेटा करबै। हाँ, तऽ याद आ याद ये ना नहीं राखब। छोड़थिन। रातिमे हाँ। 12 बजे पक्का, नेट 12 बजे। ठीक छै? आँय, ई हमरा एहन ओहन कहलकै बुझैया, नहि ये। बुढ़वा, हे, एहन ओहन हे, बुझैया। जा ना। हम जेबे हाँ, जा करबै। ना। कि जायब नहि तऽ की? जाइ छथिन। जायब नहि तऽ की? आँय? हिनका एना किया दरवाजा पर बेइज्जत कथी चाटे ले भात रोटी? रोटी मांगे ले कि चाय पियला पानी पियला दूध पियला ए ओ तऽ हमरे अंगना में भेट जाइ छै चटै लए। देखिए देखिए देखिए। कथी ला सनाई खिया के हमरा उपराग दै है। नहीं, नहीं खिया के मोहब्बत हमरा उपराग दै है, खिया के उपराग दै है। उपराग दै है। आइ तक हमरा टोला मोहल्ला में कोई उपराग नहीं देलक, खिया के ही हमरा उपराग दै है। दोसर के अंगना में तऽ जाइ छै तऽ हरिया फोड़ि दै छै जाय काल में। हाँ, हरिया हाँ। फोड़ि दै छी, कहै नहीं है। जाथिन ई। ठीक छै, हम जाइ छै, ठीक। लेकिन ससुर के समझा लिया जे कहि देले तऽ हमरा से बुरा कोई नहीं हाँ, होतै। तोरा कोई सब- नहीं होतै। ओहिना खा दैया हमरा। खा नहीं जेतै कि ओहिना चबा मुँह के जेबो चिरैत कच्चे। रहतै, चिरैत चबा रहतै। जेबो। काल्हि टेंशन लै छथि। हमरा लग जे कोई अबै छै अंगना घरमे बैठै लए, तिनकरा मिर्गी कला हे चुप रह, कथी चुप चुप रह। रह, कथी चुप रह आ? हे कहावत छै कि नीक लोक लग रहै छै तऽ नीक चीज नीक सीखै लोक छै। ई जाते ने नीक लोक। आ की जे छै सुई धागा वाला खेल खेलै छै, सब बुझल अछि हमरा। सब खबरदार कहि देलियै ने, उल्टा सीधा एकटा हमरा बात नहि तोरा कहथिन। कहि दै छियह। हाँ। हँ, यदि तोँ डाइन बनऽके कोशिश केलह, हँ, तऽ सब तैयारी केने छै एकरा गुँ घोरि कऽ पियाबऽके, तोरो पिएतऽ, ताहि समय हम नहि जेबऽ बचबै लए। हम तऽ डाइन सिखबै तऽ सबसँ पहिले हिनकरे खैबनि, जे हिनकरे खैबनि, लबर लबर नहि करथिन से कहि देलियनि हन। कहै छियै छौड़ाके फोन कऽ कऽ, छौड़ाके फोन कऽ कऽ कहै छियै। घरमे ई आगि लगबै छथिन, ई आगि लगबै हम आगि लगबै छियै? हे लोक सब झापै छै, आ ई हमरा घरे पर लोक ओहिना कहै छै, लोक ओहिना कहै छै। केकरो अंगना गेलै तऽ डाइन लोक सिखै छै, केकरा अंगना नहि जाइ छै के बैठै लए? जाइ छै तऽ डाइन नहि सीखै छै। डाइन। जखै हमरा लाउ, ई देखलखिन है, हन कतौ जखै जाय? लाउ तखै देखी बुढ़िया संगे बुढ़िया गप सप करैत आ बूढ़ रहौ। सूढ़ छै कतऽ एक गेल छलहुँ? बुढ़िया लग गेल छलहुँ। ओहिना नाच करैत रहथिन।